हिस्सा हिस्सा नहीं देतै करेज फाड़ के हिस्सा लेबै घंटी के तू बेटा करेज फाड़ के हिस्सा लेबै जे फाट देतौ बेटा नहीं छियै बेटा बेटी में आब कोई सौंसे फरक गाम नहि छै। घर में आगि लगेतै। बेटा बेटी में कोई देखी फरक तू नहि सब छै। दही उलहन जाइ तू दही छियौ ओकरा जाइ लागे छियौ नहि 10 देतौ। गो छोड़ दे, नहीं पंचायती बैठे फाट दै छै 10 तोरा गो टॉपे दे देबौ एक नामे तू गेट से बाहर रहि जा जो ना जो ना जे करत भाई बाबू जे मरि गेल जो पंच नहीं काम जो तो करतौ ना तऽ हाँ। थाना पुलिस लऽ कऽ आबै ए हम जो जाय वाला नहीं ए छी थाना पुलिस गेलै हमरा अथी कोन छै जे नहीं तू देखू हमरा कथी के देबू आँय? कथी के देबू किया नहि जमीन देबू? कथी के जमीन किया नहि देबू देबू? बेटी छै बेटी के कारण ए बुझली ना बेटी छै तकर कथी मतलब हमर अधिकार नहीं छै कथी के आँय? अधिकार हमर तऽ हक हिस्सा नहीं छै। बेटी के अधिकार तोरा कहने नहीं नहि छै। बेटा के अधिकार होइ छै अच्छा, बेटा के अधिकार पहिले रहै पहिने आब रहै। ना जे भी संपत्ति छै तऽ एहिमे बेटियो के हिस्सा छै आ बेटो के हिस्सा छै ब हिस्सा बराबर आइ गे कनिकबो लाज नहि होइ छौ तोरा बजै गे 5 कट्ठा जमीन तोरा बियाहमे हम बेच देलियै हैं तोरा बियाहमे बेचलियै हँ। आ तखन तोहर बियाह केलियौ आ ओतबे नहि एक एकटा बात तोरा घरवलासँ आ तोरा ससुरसँ हम पूछि लेने छलियै आओर कोनो डिमांड अछि बादमे जाकऽ हमरा नहि ने कहब हैं हमरा बुझल छल जे तू कहबे आ ई छोड़ा ना, हैं? ई तऽ सब तोहर पर- ससुर आ तोहर घरवला कहलकै जे हमरा सम्पत्तिके दिक्कत अछि अच्छा। हैं ओकरा संपत्ति के दिक्कत नहीं छै हमरा संपत्ति के दिक्कत छै ने हो हाँ तू 5 कट्ठा खेत बेचलो तऽ केकरो चार चार बीघा संपत्ति किनलो होगा जाकर हमरा नहीं देलो हम की जाने छियो हम तोर की जाने छियो हमरा चाहिए तो हिस्सा तोरा एकटा हिस्सा नहीं भेटतौ तू करा ना क्यों नहीं देबहो गाम में हिस्सा? गाम में देख ले त घुरि ए, कऽ गाम के छोड़ो ना गाम के देख ले के छोड़ो ना हमरा ए, पैसा मैं मरे से पहले कहने रहे जे तोरा मिलतो हिस्सा हाँ तो मैं के सामने में क्या नेला की? हैं? आ चल, मैं मर सुन गेल ना तऽ हम कथी करबै? सुन ना हैं? ऊपर चल जो हाँ मैं के लक तू जा हाँ। तू जा ऊपर नहीं नहीं अगर जो नहीं देलो ऊपर। हिस्सा तो हाँ। कह देलिए आ जेबे नहीं से होई कऽ छौ देबो। तऽ जहर खा ले मर जो ऊपर जइहे आ माँ के लऽ कऽ अबिहे भूते बनि कऽ अबिहे जहर हैं? हम किया खेबै? जहर तऽ जमीने तोरा खिया नहीं, देबै। नहीं, बात छै, एकटा जहर बे- तू तोरा हे, खिया एकटा देबै। बेटा हमर कथी के लड़ाई झगड़ा भऽ रहलै जमीन लेतौ जमीन जमीन लेबै नहि तऽ कथी दूगो बेटा रहता तऽ निकाला कि ना बियाह कऽ देलियै तैयो ओतने तोरा जमीन लहै होय ता पर कथी जमीन रखल एतो लेबै हैं? बियाह कऽ देली तऽ सएह कऽ देलियै तऽ सएह घर में तोरा लड़बी केना भाई से लड़बी बाप से लड़बी बाप में हिस्सा लेबै किया हमरा बाप में नहि हिस्सा हिस्सा लेबी की? किया से नहि लेबै? होइ छै बेटा के हिस्सा होइ छै बेटी के हिस्सा नहि होइ छै कोन शास्त्र में बुझली लिखल ने छै रे तू जमाना मामा। भूल जाही। हाँ तोरे ने कहने छलियौ जे हम बौआ नहि गप करबै मेजबान सब बात कऽ लही कनी हाँ। काल्हि भऽ कऽ ई बात उखड़तै तऽ मेजबान तोरा की कहने छलौ हँ हैं आ कि हमरा नहि कोनो धन सम्पत्ति चाही ओ तऽ कहबे केने रहै ए, मेजबान से हमरा नहि मतलब छै नहि। मेजबान मेन अपना बात घर है के कि मालिक बेटिए छियै। चबासी देल छै बेटी के तऽ कथी करतै मेजबान अपना घर के मालिक छियै हाँ, हम देखा। छियै एहि घर के हिस्सेदार हैं? कथी एते देलहा घर घरारी बेच के आ देखा इहो घरारी पर लागल छै घर दहा घरारी बैठ बेच के देलकै नहि। तऽ ककरो गेल रहै चारि नहि। लोक के भाई रहै छै तऽ फटवारा मांगे छै ई बहिन भऽ के केहन पति ती बेशर्मी किया- बेलजी छी किया रे बेलजी हैं? हम रे? एकटा भाई के लोक उगाबै छै तू डुबाबै के काज कर छी कथी के भाई केहन भाई सरकार कहने छै देखिए। हाँ, सरकार सरकार की हम कहने छै नहीं देबो ए। तऽ केस करबो कोर्ट सब बैठ के ए, लेबो तोरा की लागै छौ कोर्ट सँ लै तोरा- बैठा हा या बैठा दहा निक निक चीज बना के बुढ़बा बुढ़ा दहा निक निक चीज बना के हाँ। किया घी मला दा देख हम किया नहि गेलियै पतित भऽ जेतै हाँ। पतित भऽ जेतै पति तऽ तू छौ आइ दूगो बेटा हाँ। रहतौ तऽ करेज फाड़ि कऽ सब हँ तऽ बाप छियौ तऽ पति तऽ भइए गेलियौ भइए तोरा गेलियौ। सन सन कुलक्षणी के जे जन्म हाँ। देतै ने बाप कुलक्षणा हाँ। तऽ तू छौ हम कुलक्षणा तू छौ, हम अपन छेबे अधिकार करियै। मांगै हैं? छियै अपन अधिकार जे अपन नीक हक घर मांगै में नीक घर में बैठा करे के खिया हा हाँ, नीक बिया के घर, बैठा के नीक खिया के चौकस पर पाँचे हले तऽ कट्ठा में हमरा हमर हिस्सा उड़ि गेल एकटा आबि कऽ जे होइ छै पाँचे कट्ठा में हमर हिस्सा 15 उड़ि 20 दिनसँ बैसल अछि हाँ। आइ बाबू ई आनि दऽ बाबू काल्हि ओ आनि दऽ सबटा आनि आनि कऽ दै छियै जब बियाहल तक बेटी हिस्सा छै नहि फरिया के तू देबो ना तब तक जाय वाली नहीं छियै एकटा नहि भेटतौ तू कोर्ट जो कचहरी जो थाना जो पुलिस जो तऽ बुझली तू ना देखिए लिही तू देखिए लियो हिस्सा ले। हिस्सा अच्छा ठीक छै हिस्सा देख तऽ लेबो ना इहाँ लेबऽ देख ने लेबो हम हैं कहलकै जे ठीक है तू जा ना हम देख लेबै तू जा कहलकै तू जा एगो हिस्सा नहि देबै एकटा फूटल कौड़ी देबे नहि करबै आब खेनाइ पीना सब बंद कर एकरा खानो पीना नहि दैके खाना पीना नहिये बंद देबै। कर। खाना पीना बंद कर आ देखै छै केना तू की करै छै। छुलका ले आ खाना पीना नहि दै छै देखै छै केना अरे बाप रे बाप एहनो बेटी होइ छै हैं जा कनिया काकी हँ की भेलनि कहाँ जाइ छथिन से केकर बेटी की भेलै जाइ छलियै कनि दोकान दिस कहले छै कुछो कुछो लए आनबै ओ तऽ केकर बेटीके की भेलै बाप रे बाप कनिया ओ ओकर घंटीके बेटी नहि छै हँ कहै छै कि सनेत्री? हँ सनेत्री ओ, बापके कहै छै छोड़ि कऽ तऽ माय मरि गेलै कनिए टामे तऽ बाप तऽ बियाह शादी केलकै अच्छा ओहूमे ने 10 लाख खर्चा भए गेलै 5 लाख हैं ओ तऽ जमीन ओकरा दू चारि कट्ठा बेच के तब बियाह केने छला जे कहि ए कर्जा उठेने रहे तब ब्याजे लगलै 2 लाख। लाख ओकरा ओहे ने, कहै बेचारा नहि छै। खेत बेच कऽ तब ओकरा पैसा गनलकै कर्जा वाला के से छौड़ी एलै ससुरासँ कहै छै कि आधा फाट दे ने हमरा आ कहत ओकर एकटा बेटा छै कुमारे छै मांगला आँय ओकरा की करतै कलर बना देतै भीख मांगा बियाह शादी नहि भेल है हैं? ओकर कनिया जेतै तऽ कहतै ने हमरा जमीन जथा चाही घर घर रहतै ने बियाह शादी होतै हैं? हाँ तऽ एना तऽ रूल बिगड़ एकदम हमर ससुर सभटा चाटि कऽ खा गेलै सबके बेटी हैं? ने कहतै जे हमरो लिख दे भाय बाप गाम घर के सबके बेटी कहते बाप के आब हमरो लिख दे हमरो दे फल घंटी देलकै ने बेटी के हमरो देल तऽ गाम बेटी के क्या देलकै बियाह शादी ओकरा धन नहि छै ओतऽ हैं बुझियो कते लालची भेलै ओ तऽ सोचि ओकरा एकटा बेटा कुमार छै। छै हमरा इतना जमीन छै आ ओते जमीन बेच के हमरा बियाह शादी कऽ देलक हँ आ फेर ई केना दौड़ गेलै जमीन संग कब्जा करै लए हँ नहि कते दिमाग छै हैं जते ओकरा फाट नहि देलकै ओहिसँ तऽ बेसी ओकरा बियाहेमे खर्चा भए गेलै ई रोल खराब करै लए गाम घरमे सबके बेटी कहतै हमरो फाटला ओकरो पोती कहतै हमर फाटला तऽ कतऽसँ लोक देतै हैं? हम की कहलहुँ से ई खराब कऽ देलकै गाँव के आबि कऽ आ बुझलियै बेटाके की करतै भिखमंगा बना देतै से तऽ ओ ने सस्ती करे है जे एगो भाई है हमरा एना केना हमरा ई बात कनिया नहि नहि फिट लगलै नहि बढ़िआँ लगलै हमरा तऽ गाँव घर के लोक ने ओकरा कुछ कहतै ओ छोड़ी के ने भेटतै कहतै तऽ कोइ छोड़ि कऽ तऽ हम गाजबै बुझियौ भायके मुँह एको रत्ती नहि ताकै छै कहियो तऽ फेर वही भाय भऽ जाय ने एते बाप मरि जेतै तऽ तऽ भायके रहतै तब ने ओकरा पाँच हाथ बस्तर देतै संदेश देतै ओकरा खाय लए देतै आ रहबे ने करतै तऽ खाय लए की देतै भाय भऽ जाय ओ भाय भौजाइ नहि ओकरा मन छै रहे दे कहीं पर बियाह शादी करे का ओ जमीन हर हड़प के रहते ओ अकेले बाप रे बाप घंटी का तऽ तंग कए देने छै ला फाट फाट ला ई कहाँ के कानून छै जे बेटी के लिख देतै कतौ देखला है भेले हम है कतौ नहि सुनलियै ई बात नीक लगला नहि हमरा नहि नीक भेटतै लागल छौड़ी तऽ तोहूँ कह हमरा भेटतै तऽ हमहूँ कहब ठीक छै ठीक छै ई कोन बात छै गाम घर करबै ने झगड़बै ने हिस्सा केना नहि देतै सेहो हम देख लेबै ने नहि देतै गे सनेचरी छी हँ काकी गोर लागै छी खौ नीके रह बढ़िआँ छियै ने हँ बढ़िए छै कहिया एली ससुरासँ जा हमरा तऽ एक महीना भऽ गेलै एला ए एहिठिना हँ बाबू लग हँ एक महीना से एतै छी कहलियौ हँ तोहे जे बापके कहै छी जे हमरा फाट हिस्सा दे बापके एकटा बेटा छौ अखन मंगला भाय छौ कुमारे हैं हमरा भाय कुमार छै काकी ओहिसँ हमरा की मतलब छै कुमार छै तऽ आइ ने काल्हि बियाह हेबे करतै कोनो हमर भाय लूल नांगल छै कि बौक बता छै कि घेघा छै पढ़ै लिखै छै तऽ नहि करै छै बियाह जखनी बियाह करतै तऽ आइ ने काल्हि तऽ बियाह हेबे करतै आँय ओहिसँ हमरा मतलब नहि छै आइ दूगो बेटा हमरा बापके रहितै तऽ करेज पर चढ़ि कऽ बैठ कऽ हिस्सा लितै कि नहि लितै ए हिस्सा फाट लै लए आयल छी एतऽ ए तब अहाँके की बुझाइया कि जाहिठाम हम धूप अगरबत्ती देखबै लए आयल अच्छा छी आँय ठीक कहली गाम में तोही टा बेटी छी कि और भरि गाम बेटी छै आ पोती छै और के बेटी के हम ठीका नहीं लेने छियै काकी कहाँ हमरा कहै छै ठीका ककरो लेने बेटी छी। जे फाट हिस्सा हाँ। लेबै आ तू फाट हिस्सा लेबही आब- मंगला के की करतै घंटी कलर बना देतै भिखमंगा बना देतै कलर बनबो आ कि अमीर बनबो से हमरा की मतलब छै की मतलब छै से कह हम अपन हक हिस्सा मांगै छियै हम अपन अधिकार मांगै छियै हम अपना भाई के हिस्सा नहि मांगै छियै हाथ साथी तऽ तोरा बियाहे में ओते 10 लाख खर्चा भए गेलै तऽ पाँच घंटी कट्ठा के। बेच कऽ हमरा दऽ देलकै तऽ सब बेच कऽ पाँच कट्ठा तोरे दए देतौ पाँच घंटी। कट्ठा काटि लौ आ जे हमर हिस्सा हेतै से हमरा ए, लाबू आ जेटा कए देलकौ तेटा संपत्ति नहि छौ से कि आब संपत्ति छै तऽ हमर ने छियै एना जे तू बोलबी गाम घर में तऽ सबके बेटी कहते ने हमरो फाट चाही सबहक बेटी के ठिका हमे नहीं उठेने अच्छा। छियै हम अपन ठिका उठेने छियै जो ससुरा में कए देलकौ किया ओतऽ लेबै से तोर जेबै फाट हिस्सा। हिस्सा लेबै या तऽ तब हिस्सा जइबै। वाली हिस्सा नहि लऽ तऽ। कऽ जइबै एना केना छोड़ि देबै हिस्सा लऽ कऽ जइबै आ हिस्सा लै छै अपना बाप से करे तोरा किया फटै छ चल खरा भए गरीब भाई तू भऽ काल जेतै अभी तऽ भए भऽ भऽ जाए हाँ। बियाह तो भए के रहौ ने अखन जे हम रोड पर भीख मांगबै तऽ हमर भाय चिन्हतै हमर भाय कहतै जे अपना बनि के राखि लै छियै नहि कहतै नहि धन कहतै। संपत्ति रहै छै ने रुपैआ पैसा रहै छै तऽ सब चिन्है हाँ, छै ठीक छै। आ नहि रहै छै तऽ ए कोइ नहि चिन्है ई गाम घर में तू ई कोन व्यवहार कोन बानी छै। लक्षण बड़ नीक लाबली करै छियै बड़ नीक बानी करै छियै बड़ नीक व्यवहार लोक के करै बेटी नहि कहते घंटी के हाँ। बेटी फाट लेलकै हमरो ला हमरा ने ओहिसँ नहि मतलब छै लोकके बेटी की करतै लोकके बेटी अपन ससुरालो वाला धन जथा अपना भाय बाप के लिख देतै तऽ तकर हम जिम्मेदारी लेने छी। देखबो केना के घंटी लिख दै छौ ए देखबो काकी आब उ समय नहि रहि गेलै हाँ। जे बेटी के लऽ दऽ कऽ भीख मांगो घर में के दऽ आबै तऽ दिन गुजर काटि लै आ बेटा बेटी ब हिस्सा बराबर कोर्ट में दै छै कोर्ट में फाट ले बाली बियाहे में ओते ले लेलही आबो गबै छी सबटा पास कए ली ई बात तऽ कभी ने गाम घरमे 10 गोटा बैठतै तऽ नहि भए सकतौ नहि भए सकतौ। केहन जुग जमाना चलि एलै आँय बहिन कहीं भाइके हिस्सा लेलकै हन एकटा बहिन एहन रहै छै जे भाइके दै छै आ उल्टा ले लै लए चाहै छै की भेल मंगला बौआ की कहै छी भुटिया भौजी अपना जिंदगीसँ परेशान छी आइये एकटा बहिन एहन होइ छै जे भाइके राखी बान्है छै तऽ जे मांगै छै खुशीसँ दऽ दै छै हँ आ एकटा बहिन तेहन होइ हरा संग जे बुझियौ भाइके सम्पत्ति पर हक जताबै छै वएह तऽ दुनियामे सौंसे हल्ला छै गाँव घरमे जे देखी तऽ एगो बहिन छलै एगो भाय छलै आ माय मरि गेलै बच्चेमे आ ओतऽ जमीन जथा बेचो के बियाह शादी कऽ देलकै आ ओ जेहो कनि मनि बचल है एखन कुमार छै एखन बियाह शादी तऽ नहि भेल छै आ ओहो पर एलै हन कनि खुट्टा गाड़ल ई कोनो बात भेलै उहे ने कहै छी एखन हम काँच कुमार छियै एखन अभी सर सम्पत्ति रहतै नीक रहतै तऽ हमरा का देतै बाबू मरतै तऽ क्रियाक्रम हम करबै कि बहिन करतै क्रियाक्रम तऽ वएह ने ओकरा सोच गलत छै आ कतऽ आ से बुझियौ कहै छै लड़ि के हमरा आधा के हिस्सा हमरा चाही घर घरारी बाँट जमीन बाँट नहि तऽ कोर्ट कचहरी से लड़ि के लेबो तऽ कतऽ सुनलियै अहाँ जे आधा जमीन बहिन के दै छै कतऽ सुनलियै जे लिखलक कहै छै जे सरकार निकालक हन जते भाई के अधिकार तते बहिनो के अधिकार है तऽ ओ अब अहीं सब बतैयौ तऽ सरकार निकालक तऽ ओते रहतै तखन ने भाय देतै आ ई- आ आ जेकरा- भायके जतना रहतै ओतनामे केना आ खुट्टा जेकरा गाड़तै? नहीं ससुरा में रहे है तब ने लऽ लेलक कहलक कि हमरा ससुरा में नहीं है आ ओकरा आ कोनो ऊपर कमी से छै, बसे के नहीं है ओकरा घर वाला के कोनो संपत्ति के कमी नहीं छै दुनिया के खेती पथारी छै जमीन जथा छै घरारी के जमीन छै आ तैयो यहाँ पर बैठल छै आ खाइ छै आ लड़ै छै दिन राति हमरा सबसे बुझिए तऽ ओकर सोचे गलत छै एहिके मतलब जे अहाँ से रिलेशन नहि रखतै तऽ उहे ने भेलै आब जे ना करतै तऽ केना हम रिलीज ओकरा दूरा पर हम जेबै हमरा दूरा पर ओ एतै तऽ वएह हम तऽ भऽ बाँटि के गेलै। दैये देबै धूर धूर के हम बाँटि देबै बाँटबै किया अहाँ तऽ बेकारे कऽ देबै ने बाँटि की कऽ। करू तऽ? आब माथा सब हमरा भूख- ओना बाँटे लगतै जते कहै कह जे गाँव घरमे तऽ सब ने बहिनके दै लए बेटीके दै लए बाँटि कऽ तऽ की करियै आब अहीं सब बताउ हमरा उपाय बताउ अहीं सब कोनो सुझाव दिअ जे हाँ, की तऽ करियै एकर नहि सुझाव करियै की हेतै अहाँ साफे कहबै जे हमरा इतना जमीन छै हमरा जे बियाह शादी हेतै एहिमे तू आधा लइए लेबही तऽ हमरा बियाह शादी होतै हम तऽ सब दिन कुमारे रहियै हम कहै छियै तऽ हमर बाते नहि समझे हमर बाते नहि माने तऽ हम करियै की तऽ मुखिया सरपंच छै ने गाँवमे तऽ ओकरो तऽ कहबै ने कहै छै हम समझौता देबै थाना ने। पुलिस उतारि देबो कोर्ट कचहरी ढुका देबो तऽ मुखिया सरपंच की करतै गाँवमे बुझियौ आँय तऽ आब तऽ ई फैसला आब अहाँ दुनू भाय बहिन करबै अहाँके भेटत तऽ कहबै कनी ठीक है हमरा भेटत बुझलियै हम कहबै कऽ दूर छी दूर छी करबै दुसबै हँसबै थूक देबै ओकरा ठीक छै जे केहन छै आ नहि तऽ भाय बहिनमे रिश्ता टूटि जेतौ ओ मतलब झगड़ा करे लागत सेहो तऽ डर लगे है जाउ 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 देख अरे बाप रे बाप एहन आगि लगौनी बाप से फाँट लेतै मंगला रे हँ बाप रे बाप की छौ समाचार ठीक छै अपन बता ने क माय मरलो तहियासँ हमरा आरके कते नीक बेजा देखै छियौ ने हैं कहलियौ ने रे कान भरे बियाह शादी हेतै तऽ परिछै लए हमे छियै हैं केना पड़ै छै बीही तू तऽ जानबे करै छी हमर बहिन केहन छै हँ जमीन जथामे फाट मांगै छै वएह बात वएह बात हम कहै छै जे सुनलियौ घरारी बाँटि के दे जमीन बाँटि के दे आ जबकि ससुरामे ओकरा कोनो चीजके दिक्कत नहि छै कोनो चीजके हैं? कमी नहि छै 10 लाख खर्चा केलकै कर्जा उठा कऽ खेत बेच कऽ जमीन बेच कऽ फरियेलकै ओकर तब पैसा वाला के तोहर बाप आ से छौड़ी फाट मांगतै ई फाट एक इंची दैके जरूरी नहि छै हमरा भेटल रहो हम निमन के गाज लियै कहलही ने बढ़िआँ से बेसी खूब दूर छी दूर खूब छी नहि देलियै केलही हँ कहलियै मंगला के जे जमीन रहो आधा बेच के बियाह में खर्च कए देलक हँ। आ अखन बियाह बेदरा के नहि भेल छौ हँ। आ काल्हि जे मंगला के बियाह हेतै ओकर बोझ आ मंगला रहतौ तोरा तब ने खाय लए सनेस देतौ साड़ी देतौ हूँ। हँ सही तऽ कहली एनामे तऽ हम छोड़ि देबै बहिन भाई में भन्नाइ छोड़ि देबै राखियो बन्हेबै हम नहि ओकरा सुन से। ना, भले एक दोसर इंची गाँव घर के नहि। बेटी से बन्हा लेबै बहिन से बन्हा लेबै ओकरा पितियो से हम नहि पितियो बन्हेबै। तो रहतौ ना मौसी के छौ ना हाँ। दीदी के बेटी छौ ने छौ रे ने, ओकरे से बन्हा लेबै केकरा से नहि। रिश्ता हम खत्म कऽ लेबै एक इंची दै के काम नहि छै की कहै बैठेतै छहन? लोक के तऽ हमहूँ बापो के कहबो कही है सबके भेटतौ तऽ हाँ। सबके कही है मामा सब ओकरा बेइज्जती करतौ, कहन कथी के छै कहलियै गै तू एली छोड़ा के एकटा कलर रहै कर छै ला मंगला भाई के। भाई भैयारी में झगड़ा भेल तऽ भिन बखरा हाँ, भेल जमीन उ बंटवारा तऽ भेल। भैयारी छै भाय भैयारी भैंसी सिंह जखनी जनमल तखनी भी हाँ। उ तऽ फाट हेबे करै छै अंशिक अंश सब भानि लै छै बरबरि कऽ आ कि बहिन में फटवारा करतै भाई से फटवारा कतौ करतै ने ई बात सुनने रहियै काल्हि गाम घरमे ओकर बेटी ओकर बेटी हमर बेटी सब फाट मांगतै ने कहै छै कानून सरकार निकाललक हन जते बेटी के अधिकार तते बेटो के अधिकार अच्छा बेटी के कानून सरकार निकाललक है तऽ बेटी के तऽ बियाहे में ओते फाट चलि जाइ छै बेसिए ऋण तऽ कर्जा आ एगो एगो बेटी समझदार है तऽ सोचते ने जे हमरा भाई बाप के कमी है जमीन जथा तऽ तोरा किया दे बहिन के एक रति दर्द नहि छौ जे हम भाय के नहि बैस के लेबै खा रहल छै आ कहै छै लऽ के हम जेबो जमीन छोड़बो नहि तऽ कोर्ट कचहरी एक ढुका इंची दै के नहि छै देबो। से बात तऽ कहियो ठीक लड़ग जो। ओते खर्चा कए देली हम तऽ खूब के लाज लगेलियौ ठीक है जो काकी भेटतौ तऽ कही एहन बहिन एकरा तऽ दुआर पर चपा नहि दै के काम छै गाम घरके सबके बेटी मांगतै कोइ गरीब छै कतऽसँ देतै बेटीके बियाहोमे खर्चा फाट हिसाब ओकरा बेटा नहि छै घंटीके फाट देतै सौंसे दुनिया लोक के आगि उठा कऽ धऽ दै छी आगि उठा कऽ धऽ दै छी बाबू हौ बाबू बाबू जा कतऽ चलि गेलै बुझाइ छै कि हमरा बापके जे हम अहिना चलि जेबै एहिठामसँ जब सौंसे गाँव लोक घिनाइए गेलै आ सब हमरा लड़िते छै तऽ हम जमीन छोड़बै जमीन जमीन नहि लेबऽ तऽ कथी लेबऽ आँय एते पूरी आ खीर ले भूखल छियै हौ हाँ आब तो तोहू से गिर गेल छा तो भागला के बुझला? हम किया गे गिरबो? पूरी हम खीर किया लाबता गिरबो? ना तऽ आगबे दूध में का जरा के दूध के तखन खीर पूरी बना तू के अपने देतियौ खा ले हाँ, तू खेबे अपने करबै खा ले। गे पहिने 80 साल तक जिंदा गे रहिहो। पहिने तऽ पूछो हाँ। करै छलियो जे बेटी नीक अछि कि नहि ए। आब तऽ मरि जेबा तऽ देखै लए आइ जेबे नहि तोरा करबो सन के बाप हाँ। एक से पैदा कऽ लेबै अपना पास हाँ। रुपैया रहतै ने तऽ सौंसे गाँव के लोग हाल चाल पूछतै बेटा बेटी- आ नहि रहतै ने तऽ कोई नहि ठीक पूछै छै ठीक बेटा बेटी कुपातर भऽ जाइ छै ठीक, ने हाँ। हँ तऽ एक सए बाप की आइ हम दू नहि सए जानै बाप छियै। कऽ लै छै हम नहि जानै छियै हाँ। हमरा हिस्सा लाबऽ जल्दी हिस्सा देबो हिस्सा लाबऽ। ए एहि जनम में तऽ नहि हेतौ ए, कहलियौ ना एहि जनम में तू केना नहि माय देबही? कहि कऽ गेल छौ ना हाँ। मर ऊपर जो माय के बजा कऽ ला मरबा हम तऽ तऽ हम नहि नहि, कहने लेकिन छौ तोरो ठोकी ए लेकिन धो लेबो। कहै छौ बेटी छा धो बेटी लेबो। जकाँ रह, पुतोहु तू बना के बाप कोशिश से तऽ नहि बाप कर जकाँ रह जनमैलो बुझल? ना हिस्सा लाबऽ हिस्सा नहि हिस्सा देबो लाबऽ हमरा तोरा जे हाँ। करऽ के छौ जे? हाँ, कोर्ट जेबे ए हैं? पुलिस अनबे तोरा तऽ बुढ़ारी के जे दशा कोई ने कहिने हेतै ने से कऽ देबऽ हम आ तऽ ठीक छै हमरा हाँ। दशा हेतै तऽ तू नहि अइहे दशा नहीं अइ हम करबो हाँ, तू नहि हम अइहे। तोरा करबो तोरा की लागै दशा छौ? हेतै तऽ? तोरा की लागै छौ छोड़ि देबऽ अहिना ए आँय, अहिना छोड़ि देबऽ बाप आँय, आ टाँग तू नहि तोरा। लक्ष्मी हम कहीं दोसर के बेटी नहि लागी 5 तू कट्ठा लक्ष्मी। जमीन बेच कऽ बियाह हाँ। केलहुँ एते धूमधामसँ कहए बाबू हमर बियाह एना करिह जेना गाममे होइ छै डीजे कऽ दिअ फलाँ कऽ दिअ लोक देखतै कहतै हँ। घंटीके बेटीके बियाह होइ छै हाँ, हाँ। तब कथी तब कथी जनमल होते बियाह कलो हर माय बाप बाल बच्चा के जनमाबै छै हँ तऽ पोसै जे छै, शौक पालै छलौ से छै, कऽ बियाह देलियौ शादी करै अपन छै। सासुर जो हाँ। ओहिठाम कमो तोरा कहने हँ तोरा कहने पढ़ा लिखा ओतऽ दे, जाइ छियै- नौकरी कर, हाँ, सुन- औरत। सुन ने हैं? ओतऽ जाइ छियै तऽ ओतुका लोक कहै छै बाप दलको हन बाप के अर्जल से छियौ ससुर से आ पूछ। एतऽ तू कहबो ससुर लग जो ससुर से आँय? पूछ ना। हमर कतौ हैं? स्थान न नहीं देलियौ ए की मंगल को जे मंगल को देलियौ ना ना क्या पूछबै हो? आँय? ससुर एकटा से हम फ्रिज क्या नहि पूछबै? छलो तऽ घिने आँय? नहि छला फ्रिजो घिनाइ देलियौ नहि छल आँय? तोरा से हम पूछै छियै जे तू हमरा जनमैले छौ तऽ हिस्सा आँय, की देबो भेलै? कि नहि देबौ हिस्सा किया आँय, की भेलौ? जे छै से बेटा के छै ए गई कॉलेजमे से तोरा निकालि एक बेर की क्या तो 20 बेर कहलियौ कि तोरा हिस्सा नहीं देबो तू कैला लड़ै छी लड़बो, आँय? लड़बो। गाँव घर के लोग तोरा सब थूक दै छौ हाँ। कहै छै जे बेटी भऽ के एना एना करे बहिन भऽ के गाँव लोग आँय? थूक दै तोरा छौ, से हम तू राखी नहि बनबेबौ भाई बहिन के नहि रिश्ता हम बनबैहे। तोड़ लेबो तोड़ ले रे तोड़ ले, रे अखन थूके हमरा देलकै मुंह पर हाँ। हेक देतै तैयो नहि तोरे आते हेक देतौ हाँ। तोरे हेक देतौ बाप हाँ। की निर्लज आबे निर्लज देख इज्जत वाला से इज्जत के लिए मरै छै हाँ। सासुर में जब ओते जमीन जथा छौ तऽ किया ओकरा छोड़ के तू एतऽ आबै छी सासुर में छै ना जमीन जथा तऽ हमरा ससुर के छै जेना नहीं तू कहै छै तऽ हमर नहीं छै ई प्रथा तेना ओ शुरू कहै छै करे ला हमर चाहे छै हाँ। आ कि गाम के दोसरो बेटी सब बाप के हाँ, कहते लेबे हमरा दे। करतौ एकरे नाम सब लेबे बेटी थोड़ी छै करतौ। बेटी सब समादार छै जे भाई बाप के संपत्ति रहत हमरे ने काम दे जे कहियो आम नहिरा में सुख होत हमरा हाँ। आँय? हमरा नहीं चाहिए ओहन सुख हम बेच के सुख कऽ लेम कतौ हमरा देखी। हिस्सा चाही देखै छ हमरा देखै हिस्सा छ चाही। बीरू बाबू के बेटी हाँ। कते मातबर छलै सबटा बिलट गेलै अंगना में हल्ला होइ छौ मंगला कहाँ देखै बाप छी से हैया मांगै छै निर्लजिया के कथी जमीन ला मारि करे है लेबे खन। करबो आइ गे हाँ। तोरा जे जमीन दए देतै तऽ ओ की लए कऽ रहतै तऽ ओकर हिस्सा नहि छै ओकर हिस्सा हम खाइ छी तोहर हम अपन जते हिस्सा लै छी हिस्सा हेतौ तऽ हाँ। बियाह में सठा देलकौ कथी बियाह में सठा देलको बियाह में लड़का खरीदलक तऽ 5 कट्ठा बेच के ओकरा लड़का के बाप के देलको ए, ओकरो पता आ अपना जे बेटा छै के से देलको। तोही लेबही आँय? हमर हिस्सा ए, चाही एकरा ससुर से एकरा घर वाला से इएह बात केने छलै एकरा ससुर से आइ हम हमरा गप जानै केलियै। छी घर वाला के ससुर के। कहलकै हम तू हमरा कहलियै जे जनमैले काल्हि भऽ तू कऽ ई साला। आइ तू जो नहि देबो तोरा नहि, हिस्सा जो केना देबो एना केना जो देखबी ही देखबी ही तोरा कथी बुझै छौ? नहि कथी बुझै छौ? मार एकरा मार कथी बुझै छौ? कथी बुझै छौ? आँय? आँय? घर मोल चल रही चल चल देखी देखी ठीक है देखै छी देखै छी तू निकल हमरा द्वार बाँट के लिया हिस्सा हमरा घर से निकल हम बाँट के देबो तऽ घर से निकल घर से निकल देखै छौ ये हमर दाई दिया है भौजाई है बहिन है भौजाई है दाई दिया है दाई दिया है हमर हिस्सा नहीं देतै हमरा हिस्सा नहीं देतै करेज फाड़ के हिस्सा लेबै घंटी के तू बेटा करेज फाड़ के हिस्सा लेबै फाट देतौ बेटा नहीं छियै बेटा बेटी में आब कोई सौंसे फरक गाम नहि छै। घर में आगि लगेतै। बेटा बेटी में कोई देखी फरक तू नहि सब छौ। दही उलहन तू जाइ दही छियौ ओकरा जाइ छियौ लागे 10 गो छोड़ दे, दही निकाल। पंचायती बैठै फाट दै छै 10 तोरा गो टॉपे नहि देबो एक में तू गेट से बाहर रहिया जो ना जो ना जे करत भाई बाबू जे मरि गेल जो पंच नहीं काम जो तू करतो ना कही। तऽ हाँ। थाना पुलिस लग आबै ए हम जो जाय वाला नहि ए, छै। थाना पुलिस गेलै हमरा अथी पर एक थाना रति लाज शरम नहि छै बाप रे बा थाना बाप रे, पुलिस की कहै हे सो फाट ले कतौ अरे नहि हेतै दू चारि कट्ठा आओर बेच देबै हाँ। आ थाने पुलिस के अरे देबै केसे कानूने लड़बै में देलकै घंटी बतो ककरा आइ काल्हि लोग बेटी के फाट देलकै हाँ। देखलियै कतौ कानून में देने छै तऽ कोइ फाट देने छै आ नहि उहे नहि ने कहै छी। एकरा जे कहियो कोइ देबै देने छै जे हम फाट देबै नहि नहि एकरा जे देबै तऽ देखा देखी सब बेटी अपना बाप पर चढ़ि जेतै कानून हौ, लगेतै कानून मान के चला बनेलकै सरकार कहलकै जे बेटी के घर में हत्या कऽ दै छै भ्रूण हत्या कऽ दै छै तऽ ओहि दुआरे सरकार कानून लगेलकै लेकिन हर बेटी के सोच ओहन नहि ने छै भाई बाप के जे संपत्ति बांटि गेलै तऽ फेर तऽ भाई बाप से तऽ रिश्ता टूटि जेतै फेर कहियो एतै ओ अपना नैहरा में तऽ तऽ ससुरे में जीते ससुरे में मरतै सरकार सबके दिमाग सोच राखि अलग अलग देलकै छै ने। देलकै कोइ बेटी के तऽ- देने छै कोइ